हम दुनू गोरा हमेशा मिले जुले छियै, सुबह शाम हर चीज करै छियै। कथी? आ हर चीज? हम हर चीज कथी करै छियै? हर जे चीज सोचियौ, जे एकरा सुख भेटबाक चाही सब पूरा करै छियै। हमर घरवाला जे जानि जेतै जेकरा से हम भेटै छी, कोनो कहि देतै तऽ जुलुम भऽ जेतै। कथी भनर भनर? आ फोन किया नहि उठाबै छी हमर? आँय, हरदम फोन करै छियै तऽ व्यस्ते बतबै या काटि दै छी, ई कोन नियम हो? व्यस्त तऽ ओ माय बहिन फोन करै छै तऽ बतियाइत रहै छियै। नहि तऽ तोरा माय बहिनके चक्कर हमरा माय बहिन होतै नहि? देखियौ, से कहाँ कहै छी अहाँके। मनमे की हो? आँय, मोनमे किछु नहि छै, कनि परेशान छी। परेशान गे हम छियौ साथ तऽ परेशान किया होइ छै? आँय, हमरा तऽ लगे तू दिल से प्यारे नहि करै छी। एहन बात नहि छै। एहन बात नहि छै? कोन बात है एहन? एहन कोन बात तोरा निकल रहल? सुनू, हम अहाँके कहै छी, ठण्डा दिमागसँ कहि सोचियौ। अहूँके गाँव समाज यऽ, हमरो गाँव समाज छै। कि आब हमरा टोलमे ने गुल गुल होइत रहै छै। हमरा देखै छै ने तऽ किछु किछु बजैत रहै छै लोक। हमरा बुझाइए अहाँके दोस्त महिम जे यऽ, जे जनैए हमरा अहाँके बारेमे, किछु किछु कहि तऽ देलकै बस ककरो। एतबे हवा निकलि गेलो, मतलब डरि गेली? डरि नहि गेलियै, तऽ हम सोचलियै कि जे मिलना जुलना हमसब मतलब बन्द कऽ दैतियै। हमरा पता है तोरा दिनो दिनो ने देखै छियौ, तोरे एक्टिविटी चेंज भेल जाइ है। देखियौ, एके दू महीना में बहुत बदलि गेली हन तू। एहिमे एक्टिविटी के की बात? पहिले एना तऽ बात नहि करै छली। देखियौ, आँय? आदमी के ना हालात के हिसाब से चलऽ पड़ै छै। की हालात के हिसाब से? प्यार में कोई हालात नहीं होइ है। हाँ, आ जब दिल से चाहै छी तऽ सिर्फ चाहै छी तऽ एतबे पर रह। आ ई लोग की कहते, समाज की कहते, धर्म की कहते, ई कुछ नहीं कहै है। देखऽ पड़ै छै, रहऽ के तऽ समाजे के बीच में छी ने। हम समाज के बीच से बाहर छियै? हम कहाँ कहली? हम तऽ पहिने कहली कि अहूँके गाँव फेर? समाज यऽ। एहन जुबान पर नहीं ले दिन से। देखू, अहूँ हमरा दिल से चाहै छी, ठंडा दिमाग से सोचियौ ने, अहूँ हमरा दिल से चाहै छी, हमहूँ अहाँके चाहै छी। कतहु रहि के हम एहि प्यार के जिंदा राखि सकै छियै। कोइ जरूरी छै हाँ, कि एक ठीक साथे छै। भऽ जेबै तऽ? कतौ रहि के प्यार जिंदा रहि सकै छियै। कियाकि इहो बात है कि कतौ रहि के जीवित रहि सकै छियै। अगर तू हमरा धोखा देबी ना तऽ हम जीते जी मरि जेबै, लेकिन हमरा ख्याल से तोरा कोई फर्क पड़े वाला नहीं हो। धोखा दे के विचार है? धोखा एकरा तो नहि धोखे कहि वाला सकै है। छी। हमरा तोरा मुंह से ओहने बदबू निकलि रहल हो धोखा वाला, बुझली कि नहीं? आब हमरा घरवला के कोनो जे कहि देतै, हम चाहै छी कि टोल पड़ोसके लोक कहै छी ताहिसँ पहिने कि हमर घरवला जाने, ताहिसँ पहिने कि मतलब कि रास्ता हम क्लियर कऽ दी, ताकि हमरा घरवलाके कोनो कहबो करतै तऽ ओ भरोसा नहि करतै। हाँ, ई ठीक बात हो, क्लियरे कऽ लै छी। शादी कऽ ले हमरा जोरे, दुनिया के कोई ताकत नहीं कुछ कऽ सके है, आ अल्लाह हमरा पर मेहरबान है। शादी दुनिया केना के कोई कऽ ली? ताकत नहीं कुछ कर दे, बुझली ना? शादी केना कऽ ली हम अहाँ से? जा। हम पहिने से शादीशुदा छी, हमर घरवला छी। ई तऽ पहिले सोचबाक चाही। आँय, जब हम तू प्यार केलिए तऽ ओहिमे शादी तऽ बीचमे नहि आयल छलै कि हम शादीशुदा छी, एना नहि ओना नहि करू। कहियो कहली छली बात? अहाँ समझऽ के कोशिश किया नहि करै छी? हम पूरा हमर समझै छी, तू मजबूरी- समझे के कोशिश नहि करै छी। हमर मजबूरी बुझ- और एक बात कहि दै छियौ, हमरा जे गद्दारी करे के कोशिश करबी ना तऽ जिंदा जला देबू, बुझली कि नहि? आ तोरे नहि, पूरा खानदानो के मिटाबे के क्षमता हमरा है। हमरा जब प्यार के लिए तो प्यार निभावे के कोशिश कर, आ कोशिश की साथ जिए मरे के वादा करे पड़तू। आय अब वादा करे पड़तू। आ ये प्यार करे वाला तऽ याद के सहारे भी जी सकै छी, जे सच्चा प्यार करै छी ने हम ककरो याद के सहारे वाला जिए वाला नहीं छियै, साथ रख के जिए वाला छियै। तऽ हम तू शादी बोल, नहि कऽ शादी सकै। हमरा से करबी कि नहि नहीं? कऽ सकै छी, कियाकि हमर घर वाला बहुत सीधा सपट्टा छै। हम एक तऽ गद्दारी केलियै ओकरा संगे, हमरा अहाँ से प्रेम भऽ गेलै ताहि दुआरे। अच्छा। लेकिन गद्दारी के ओकरो अखन तक नहि छोड़ने तऽ छी। आइ घर वाला याद आबे सुनू, हो? ओ सीधा सपट्टा छै, ओकरा जे कोनो कहि देतै ने तऽ ओ जहर माउर खा लेतै। दुनिया उसार मरि जा, ओहिसे हमरा कोन बहस? ओकरा दुनिया कुछ हो जेतै ओहिसे नहीं, हमरा खाली तू चाही। तऽ अहाँके कोनो मतलब नहीं है, लेकिन हमर ओ सुहाग छी, हमर घरवाला छी। ज्यादा बहस नहीं कर, बुझली कि अहाँ से नहीं? हम प्रेम केने छी, लेकिन ओकरा से बियाह केने छियै, नहि तऽ अहाँ से बियाह केना कऽ लियौ? तो ई पहले ने सोचती रहे कि हम शादीशुदा छी, तोरा से प्यार नहीं करबो। देखियौ। अच्छा, प्यारे करबो शादी नहीं करबो, कहिता ना। हालात आब एहन हम तो ई नहीं सोचलिए कि तू हमरा धोखा देबे। प्यार एकरा करै छै। धोखा नहीं, धोखा फेर देख, गलत बात नहीं बात, बुझली कि नहीं? सुनू, धोखा एकरा नहीं कहल जाइ छै। धोखा ओकरा कहल जाइ छै जे कहि दै छै कि हम तोरा से प्रेम नहीं करै छलियौ, तो हमरा से नहीं मिलिए जुलिए। तो तोर कहे के तो अर्थ यह कि हम प्यार नहीं करै छियौ। ई जाइ छियै। देखू। भेंट कऽ लै ज्यादा बहस कर लेना नहीं कर। हाथ जोड़ै छी, अहाँ चलि जाउ। हाथ जोड़े के में हम जरूरते अहाँ से नहीं। बियाह नहीं कऽ सकै छी, हम मजबूर छी। बियाह नहीं कर सकती, ई पहले सोचता है, बुझली? काका। की अंकल, ठीक छी? तू की करै छी एहिठाम? बस ओनाहिते घूमे फिरे आयल छलियै। ओना हम दुनू जे हमेशा मिलैत जुलैत रहै छियै, बुझलियै? मिलैत रहै छियै। बोल, खोलि के बोल, तब आइ बुझबो कि तू हमरा से प्रेम करै छै। ए, तोहर घरवाला देखो चाचा जी, हम दुनू गोरा हमेशा मिले जुले छियै, सुबह शाम हर चीज करै छियै। कथी? आ हर चीज? हम हर चीज कथी करै छै हर जे चीज सोचियौ शारीरिक संबंध मतलब जे दुख सुख होइ है जे एकरा सुख भेटबाक चाही सब पूरा करै छियै। बाप रे बाप। आइ कनिया। हँ काका। ई सब की कहि रहल छै? ठीके कहै छै, हमर मोन बहकि गेल रहै। तोहर मोन बहकि गेल छलह? मतलब कनिकबो तोरा लाज विचार किछु नहि भेल? आगा पाछा किछु नहि सोचलह? उधारी पुधारी लैत लैत हैं? काका तू लेन देन में कभी रिश्ता बदलि गेलै, हम जनबे नहि केलियै। अहुना रिश्ता बदलि जाइ छै? तू हिन्दू मुसलमान आँय कनिकबो तऽ करऽसँ पहिने किछु सोचलहक नहि? दिमागे में काँच नहि आयल। कुमार रहिते तऽ एगो बात छलै जे मोन बहकि गेलै। आँय बोल, शादी करबी कि नहि? नहि करबो। शादी नहि करबी? हे, नहि करबी तू? ए, ए, ई तऽ पहिले से शादीशुदा छै। पहले से शादी शुदा है, वैसे हमरा कोई फर्क नहीं पड़े वाला है। हम दिल से प्यार के लिए हन, अगरा शरीर से खाली नहीं के लिए जाई भ गेलै आ छोड़ देलिए से वाला हम नहीं छियै। हमरा मामला साथ मामला एहिठाम तक पहुँच गेल छौ? पहुँचले छै। बाप रे बाप। चल साथ जेबी कि नहीं बोल? ए हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़ रख। घरवाला के मालूम छ? नहि मालूम छै। नहि मालूम छै ने? जेना ई सब बकरी के हलाल करै छै ने, हाँ मुँह जतलक चक्कू लेलक आ सीधे आ करैत रहै छै, ए, काटि उ दै तऽ छै हमर ने। पेशा छै। ओकरा ई सब पेशा बुझै छै। चलि जाउ अहाँ एतऽ से। एना हम जाय वाला नहीं छियै। तहिना तोहर घरवाला पहिने तोहर गर्दन कटतह, बुझलक ने? ए, ओकरा से पहिले ओकरा काका, गर्दन हमरा काटि से जे गलती भेलै से भेलै। आब अखनो कहै छी कि इहो सुधर जाउ, हमहूँ सुधर जाइ छी, एकरो घर परिवार सुख शान्तिमे रहतै, हमरो रहतै। ई बात मानै लए तैयारे ई नहि। मामला कते दिन से चलै छै? 1.5 साल से। 1.5 साल से? हँ, पहिने एते मिलै जुलैत नहि छलियै, फोन पर बातचीत होइ छलै, रॉन्ग नंबरमे फँसि गेल। आ घरवाला तऽ बेचारा जे छै से ओ तऽ एते तोहर घरवाला जे छै से मासूम छ ने, एते विश्वास तोरा पर करै छ आ तब ई कुकर्मी वाला काज केलक। तू एकरा संगे बियाह करै लए चाहै छी? हाँ, हम चाहै नहि छी। करबै, हम नहि हम करबै। शादी करे ला चाहै छी। हम अपना घरवाला के नहि धोखा सुन देबै। इधर इधर आ, इधर देख बाबू, तू दोसर धर्म के लोग छी। हाँ। ई दोसर धर्म के लोग छी, ई पहिने से शादीशुदा छै, ई तऽ गलती करबे केलकै। हाँ आ एकरा संगे तूहू गलती केलही, बुझलही? दुनू गोरा के गलती है। गलती है ना? है ना? लेकिन हम गलती एकरा नहीं मानै छियै। तू नहि गलती मानै छी? हाँ। तू केना मानबही? तू तऽ एकेटा बुझै छी। हाँ आ कि हम तऽ बड़ बढ़िआँ केलिए। हाँ, हम बढ़िआँ मुसलमान करबे भऽ कऽ एगो हिन्दू धर्म के फेर एहिमे लड़की के मुसलमान आ हिन्दू कोन बात भऽ गेलै? प्यार में ना कोई हिन्दू मुस्लिम नहीं होए, कोनो जाति पाति नहीं होए, कोई धर्म नहीं होए। एगो काम कर, अखन हल्ला गुल्ला केलासँ माहौल हिन्दू मुस्लिमके भऽ जेतौ, बुझलही ने? मार काट शुरू भऽ जेतौ। एहिमे ने तोरे फायदा हेतौ, तूहू मारल जेबै, इहो मारल जेतै। एकर घरवलासँ हम बात कऽ कऽ भेँट कऽ कऽ आ हम तोरा संवाद देबौ, बुझलही? नहीं नहीं, हम उ नहीं की होते आगे हमरा कोई ठीक है, हम अभी के अभी लऽ जाय लए चाहै नहि छी। नहि, एना तू लऽ जेबही तऽ के तोरा लऽ जाय देतौ? के के लऽ हल्ला जाय? करतै? के बीच में आबै सुन वाला? सुन, आबऽ के लेल नहि कही जे के आबऽ वाला छै। हिन्दू मुस्लिम के राइट मत करा, बुझली ने? कोई कुछ नहीं करते। हमर बात मान तू, जो हमसब आपस समाजमे बैठ कऽ एहि बातके निर्णय करबो आ ओकरा हाँ हाँ, जे समाज में बैठ के दंगा फसाद करवा देबा, दंगा- हम अलग मारल जेबै, उ अलग मारल जेतै। हम ओहन नहीं ए- चाहे छी दंगा फसाद नहीं होय। तू तू जबरदस्ती एकरा लऽ जेबही? जबरदस्ती नहीं, प्यार से लऽ जेबै। ई प्यार से जाय ला नहि चाहै छौ? घीच के लऽ जेबै। घीच कऽ लऽ जेबही? अंधरा के लऽ जबरदस्ती लऽ जेबै। जेबही? जबरदस्ती जबरदस्ती घिसियाबैत लऽ ए, जेबै। ए तू जा। प्रेम, तू प्रेम केलही ने? प्रेम के लिए। प्रेम केलिए तऽ प्रेमसँ समझा रहल छी, प्रेमसँ समझ जो। हँ, हमरा पर भरोसा राख। एकरा तऽ आब घरवला नहि रखतै, एकरा घरवला आब नहि रखतै, ई आब छुआ गेलै। लेकिन हमर छुआ बात गेलै। ई छुआ गेलै, बुझि गेलही ने? ए। जते कहै तू जा, तू बीच में आबि के इंटरफेयर कऽ के और गड़बड़ कऽ देला। हम कोनो गड़बड़ हम मना लीतियै एकरा, लेकिन एकरा। तू बीच में मन चढ़ा देला तू। रे अगर ई चलबी तू हम कि नहि नहि? जा ए सकै छी। नहि जेबही? हाथ नहि नहि जेबही? देखा दै छै, करैत रह अपन फैसला समाज में। हाँ साँझे में हम देखाबे छियै। हाँ। पूरा टोली आनि के हाँ। चिथरम चिथरा कऽ देबऽ। चित्र